राम बाबू झा इंटरटेनमेंट्स के नव नव गीत संगीत सबसँ पहिले सुनबाक लेल लाल बटन पर जाकऽ सब्सक्राइब करी आ घंटी के निशान के जरूर दबाउ। हाँ। तऽ एकादशी व्रत केने छियै तऽ पंडीजी के भोजन करेबै कि नहि करेबै? हम किया पंडीजी के भोजन करेबै? हम पंडीजी ला पबनी कर ले छियै। आहि रे बा रे, एकादशी व्रत केने छियै आ पंडीजी के भोजन नहि करेबै तऽ कोनो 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 पैठ नहि हैत। तऽ पंडीजी के हम सब पैठ दऽ देबै, अपन सहबे हम आ भोजन करबै पंडीजी के। आहि रे बा, तऽ पंडीजी के भोजन नहि करेबै एकादशी व्रत केने छी तऽ? हम पंडीजी के भोजन नहि करेबै। हम कहै छी पंडीजी के भोजन कराबऽ पड़त। हम नहि करेबै। की हम करबै हम? हम कहै छी कराबऽ पड़त भोजन। करेबै नहि करबै। नहि करेबै? नहि। उल्टा बुझी, सीधा बात नहि बुझै है। ए सुनो, हे ठीके कहै छियै, पंडीजी के भोजन, ए पंडीजी के भोजन एहि जन्म में कि ओहि जन्म में पंडीजी के भोजन करेबे नहि करबै। हाँ, पंडीजी के भोजन नहि करेबै। हम तऽ करेबै। आबि गेलै लाइन पर। की कहलियै? हम तऽ भोजन करेबै पंडीजी के। हम कहै छी पंडीजी के भोजन नहि करेबै। हम कहै छी ना करेबै। करेबै? हाँ। हम तऽ कहै छी छोड़ि दियौ। नहि, हम करेबै। करेबै? हाँ, अहाँ नौता दऽ कऽ आउ पंडीजी के। हम तऽ कहै छी छोड़ि दितियै। किया से? करेबे करबै? हाँ, करेबे करबै। तऽ पंडीजी के नौत हम दऽ अबियै? हाँ, अहाँ नौत दऽ कऽ चलि आउ। कोन पंडीजी के नौत दियै? आ पंडीजी पहिले खेतै के तऽ से कहबै ने, कथी कथी खेतै? आ से हम पूछि कऽ अबै छी ने। हम तऽ जाउ पूछने पूछि अबै कऽ। छी। ठीक। बुझलियै? ठीक, ठीक। लेकिन नौता कोन पंडीजी के दियै जे कनि कम खाइत होइ? हैं? देखियौ घुमि कऽ गाँव आर में कोन पंडीजी कम खाइ सुन छै। सुनू, सबसँ कम खाइ है धारा झा। हाँ, तऽ जाकऽ कहियौ यौ। हुनके नौता दऽ अबै छियै। हाँ, हुनके दऽ अइयौ। आ सुनू, हम जाइ छी नौत दै लए। ठीक। पंडीजी के नौत दऽ अबै छियै। ठीक। अहाँ सब किछु ओरियान केने रहू। ठीक। सुनू ने, की खुएबै पंडीजी के? सिद्ध खुएबै कि असिद्ध? असिद्धे खिया देबै। असिद्धे खुआ देबै? हाँ। हैं? हाँ। अच्छा, सब किछु ओरियाल है? हाँ, घर में छेबे छै बासमती चावल, दालियो छेबे छै, तिलौरियो छेबे छै, पापड़ो छेबे छै। छै? खिया देबै। सब किछु है? हाँ, दही खिया देबै ऊपर से। दहियो छै? हाँ। ए तऽ सब किछु हेबे करे, तऽ हम निमंत्रण देने अबियै? हाँ, ठीक है, निमंत्रण दऽ कऽ आउ। अच्छा सुनू, हम जाइ छी पंडीजी के निमंत्रण देबऽ के लेल। ठीक। अहाँ सब किछु ओरिया कऽ राखू। ठीक। हम गेली आ पंडीजी के निमंत्रण देने बजनही हम चलि अबै छी। ठीक। आँय? ठीक। अहाँ सब किछु ओरिया कऽ राखू, तऽ जाइ छी। जाउ। आ सुनू ने। की? हे ओरिया कऽ रहब। ठीक। सुनू ने। की? हम देहरी पर अपन चप्पल धऽ दै छियै। ठीक। लोक बुझते जे मरद घरे में। ठीक, जाओ। हैं? ठीक, जाओ। अहाँ सब किछु ओरिया कऽ राखू, बुझलियै? ठीक, हम सब चीज ओरिया कऽ रखै छी। आ हम निमंत्रण देने अबै छी पंडीजी के। हे भगवान, हम तऽ कहि देलियै, आब हम खिएबै कोना? ई तऽ नहि नहि कऽ कऽ हमरा से हक हक कऽ चलि गेलै, आब खिएबै कोना? आब ओरियेलो नहि छी। आबै दै छै पंडीजी के, आइ ऐसन भोजन खिएबै कि भरि जिंदगी याद रहतै। पहिले आबै दै छै पंडीजी के। हेलो। हे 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 आ देख देख, हे देख देख, हे बाप रे, हे काल्हि हे रोपने छलियै, ये देखै छै ए सबटा कोबी गाछ ये सबटा धांगि देलकै। हे धा धा धा, हे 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 हे, ई देखै छै करिकबा बकरी के, धा धा धा, बाप रे बाप, सब गाछ सब ए ए थुरि थारि देलकै, सब खा गेलै। हम तऽ अकच्छ छी बकरी वाली सबसँ। रोपैत रोपैत की कहू, एते सुंदर बैगन गाछ, कोबी गाछ सब खा गेल। यौ पंडीजी छियौ? हे, के छ? पंडीजी। हे हे, आँखि नहि छ, देखै नहि छ गाछ सब सब थुरायल जाइया तऽ पंडीजी यौ, पंडीजी यौ। मिरचाइ रोपने छियै पंडीजी? आँखि नहि छ, मिरचाइ, बैगन, टमाटर, कोबी और सब छै कते से नहि देखै छ? धंगा जात नहि? ढंगेतै नहि। अच्छा पंडित जी, ओना तऽ हम आयल छली अपने के निमंत्रण देबऽ के लेल, लेकिन अहाँके मिरचाई धंगा जायत तऽ हम जाइ छी। की कहलक? आयल छलहुँ निमंत्रण देबऽ के लेल, हमर कनिया छथिन एकादशी व्रत केने। हमर दे 10टा गाछ है ने धंगात, आब दौड़ ले, आब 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 आओ। ए दौड़ ले आब ने महाराज। आ धंगा जात कहीं मिरचाई तब टूटो ने दहक, धंगेते कि तोड़ दहक, आब दौड़ ले। पंडित जी कहली जे हमर कनिया छथिन ने, हमर कनिया घरवाली, हाँ वएह वएह, हाँ हाँ तऽ छथिन एकादशी व्रत केने। ठीक छै। तऽ एकादशी व्रत केने छै हाँ, हाँ। तऽ पंडित जी के भोजन करेतै कि नहि? अवश्य अवश्य। हैं? तहन ने पेट हेतै। तहन ने पेट हेतै। तऽ तैं आयल छलहुँ अहाँके निमंत्रण देबऽ के लेल। निमंत्रण? हाँ, हाँ। तऽ निमंत्रण स्वीकार केलहुँ। निमंत्रण स्वीकार भेलै? हाँ, हाँ। अच्छा अच्छा अच्छा। आ खिएबै कथी? की खेबै अपने? हम तऽ असिद्धे। असिद्धे पेबै? हाँ। हैं? कमे कमे का। की सब खेबै कमे कमे का? जेना की सब खेबै? एतबा ये चूड़ा लऽ लेब। कते? एतबा ये 2-4 बोरा। कते कहलिए? 2-4 बोरा लेब, एतबा ये लेब। 2-4 बोरा? हाँ। चूड़ा? हाँ। 2-4 बोरा? हाँ यौ। आ चीनी तऽ बुझियौ नामे मात। कते? कनिये। कनिये? 2 बोरा। कनिकबे लेब, बेसी नहि। चीनी 2 बोरा? है कनिकबे। देखियौ कनिकबे। तैयो कते? 2 बोरा। हे हे। चीनी 2 बोरा खेबै? आ अचारो छै? अचार छै घर में, बोयाम में राखल छै। नामे मात। कते? अना के सटा देबै। कतेक? तैयो कतेक? 5 किलोआ से 2 बोयाम लऽ लेब। मिक्सचर। अचार यौ? हाँ यौ, नामे मात्र ले, चटबा ले खाली। कते कहलिए? 5 किलोआ से 2 डिब्बा मिक्सचर। अच्छा, और किछ? और किछ पेबै? नमक। नीमक? नीमक हन या नून। नून। अच्छा, ओहो भऽ जेतै। कात में कनिकबे राखि देबै। कते? 5 पैकेट कनिकबे। नीमक 5 पैकेट? कात में राखि देबै कनि, 5 पैकेट। हे हे। अच्छा अच्छा, तऽ भऽ गेलै ने आब? मिरचाइ तऽ छोड़िए देलहुँ। मिरचाइयो खेबै? 1-2 काते काते छिड़िया देबै। मिरचाइ हरियरका वाला? हो। लौंगिया खेबै ने? 5 किलो। कते? मात्र 5 किलो। हे हे। मिरचाइ 5 किलो? 5 किलो। कोन पंडीजी के फेरा में पड़ गेली? कनिकबे क, कनिकबे क। अच्छा, तऽ भऽ गेलै ने? हाँ। हैं? और किछु, और किछु के ओरियान करऽ पड़तै? बस बस बस, अहाँ जइयौ। हम तऽ स्नान केने छी, अहाँ केने छी ने? स्नान हमहूँ जाइ छी पंडीजी, एम्हरे से स्नान केने जेबै पोखरि से, हाँ। आ हमहूँ पहुँच जेबै तुरंत, आ अहूँ पीठे पर चलि आउ। कनिया तैयार छथि ने? हाँ हाँ, ए बाप रे बा, लहा लोट भेल छथिन। तऽ ठीक छै, तऽ बढ़ियौ। हम अपने हैया अपने पीठे पर। भोजन करबै तब ने हम कनिया पेथिन। बाप रे बाप, तऽ चलियौ ने, हम हैया पीठे पर छियै। आँय? चलियौ ने। तऽ अपने के निमंत्रण स्वीकार भऽ गेलै। आ चलियौ। कनिया दही छूटि गेलै, दही से पुछियौ कते खेतै। दहियो पेबै? बाप रे बाप, हमरा भेल की जे दही के नाम कहब तऽ कहूँ बेर अहाँके हवा नहि छूटि जाय। हमरा जे भेल जे नीमके जे रहे अपने पेबै तैं 5 पैकेट बुझलियै। आ दही हे एतबा ये। दहियो? जो जोड़ने जोड़ने जोकर। तैयो कतेक? देखियौ ने, अथी नहि होइ है। कथी? मटकुरी बड़का, तैसे 11 मटकुरी। 11 मटकुरी दही? हाँ, भऽ जेतै ने। कोन फेरी में पड़ि गेली। हे, कनिक बे जोड़ने जो करता कहलियै य। आ एगो चीज तऽ छुटिए गेल। आब कथी छुटि गेल? आ तिलकोर, तिलकोर के तरुआ। तिलकोर के तरुआ पेबै? पेबै नहि। बाप रे, मिथिला के ओरिजिनले चीज बिसरल जाइ हे छै। यौ पंडित जी, हाँ। तिलकोर के नाम नहि लिअ। किया यौ? बाप रे, हमरा बसबारि में है तिलकोर। हाँ। बुझलियै से की कहू, घिनायल है, पैर नहि राखऽ के जगह है यौ। यौ महाराज, तऽ पत्ता ऊपर नहि होइ छै? अहाँके ऊपर से पत्ता तोड़बै कि घिनायल में से लेब? पत्ता तोड़ि लेबै ऊपर। पत्ता ऊपर से के नहीं तो नाक बंद कऽ के जायब, ऊपर से तोड़ि लेब, खाली नीचा नहि खसऽ देबै एकोटा पत्ता। लेकिन पैर राखऽ के जगह नहि पंडीजी। सएह दुआरे कहै छी ने, पत्ता ऊपर से केनाहितो नाक बुनि कऽ जायब, ऊपर से सुरड़ि लेब आ नीचा खसल हवा वाला नहि लेब खाली। हँ। तऽ ओकरा तैर देबै। तैर देबै। हँ। अच्छा अच्छा, तिलकोर के तरवा देब। हँ। तऽ भऽ गेलै ने? भऽ गेलै, भऽ गेलै। आओर किछु? बस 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 बस। अच्छा ठीक छै, सुनू पंडीजी। हाँ। हम जाइ छी। हाँ। अहाँ पीठे पर आउ। अहाँ जा, अहाँ बढ़ू ने। सब किछु हमर कनिया ओरियने हेतै। ए बुझलियै? हाँ। हम जाइ छी, एमरे से स्नान तस्नान केने जाइ छी, अहूँ पीठे पर लगले बाप रे चलि आउ। बाप, कते भूखायल छी। चलू चलू चलू। आँय? चलू चलू। तऽ आउ जल्दी, पीठे पर आउ। चलू चलू। आइ तऽ कते भूखायल छी से जेबै आइ। आहो। हम तऽ कहै छलियै पंडीजी के नहि खिएबै, लेकिन इनका चक्कर में खियाबे पड़लै। आब की करी, आब तऽ खियाबही पड़तै। आबे दै छियै पंडीजी के, उनको एते बढ़िया सबक सिखेबै ना कि फिर पंडीजी हमरा अंगना खाना खाए वाला तऽ भूले जेतै, एबे नहि करतै तऽ खिएबे कतऽ से। पहिले आइ आबे दै छियै। कनिया छियै जजमानी, ये जजमानी, मोर तोरी के नहीं तन। ये ये की भेलै आये ए? यो पंडीजी। हाँ। यो पंडीजी। की पंडीजी पंडीजी करै छी? देखियै यौ। यौ तोरी के। ऊपर से अहाँ बूढ़ छी, दुइये टा दांत अहाँके लौके आगे में। हाँ। ओहो आइ टूटि जायत। किया दांत दांत यौ दांत पंडीजी। दुइये टा एतै से हम अहाँके की मतलब है? हमरा भोजन कराउ, भोजन करब कि हमरा दांत से अहाँके मतलब ये? हैं? यौ पंडीजी यौ। की भेल से हमरा फरछिया कहाँ कहू ने तऽ पंडीजी ये, पंडीजी ये। अहाँ छठा आदमी छी, बुझलियै? हाँ। हमर पति तऽ बड अच्छा से सबके नोत दऽ आबै छै। अरे गाँवे कते गाँवे घुमि कते कऽ। सुंदर छला नोत गेला हा, सबटा लिस्ट हम दऽ देलियै ने, फलना फलना चीज, फलना फलना चीज हैं? लिस्ट दऽ देलियै ने। हाँ। अहाँके खुआइयो देत भरि पेट। अच्छा। एहिके बाद अहाँके दांत तोड़ि देत। दांत तोड़ि देत? हाँ, इहे लोड़ी से अहाँके दांत तोड़ि देत। कोन लोढ़ी से? हैया जे देखै छियै ने, इहे से अहाँके दांत तोड़ि देत। देखू उठा कऽ। देखियो, इहे से ना उना दांत तोड़ दै छै। 5 आदमी के नाम लिखा चुकल छलै, छठा में अही के नाम है। एहि लऽ कऽ खिया पिया कऽ दांत तोड़ि देत? हाँ। रौ तोरी के, ई ई कोन भोजन भेलै यौ? उनका में इहे तऽ एगो अवगुण छै, सब पंडित जी के बढ़िया से बजा के लाबै छै, खिया दै छै, ओहिके बाद लोढ़ी से जब पाई दै के बेर में दांते तोड़ दै छै, पाई नहि दै छै दान दक्षिणा पंडित जी के उ। दांत दांत तुर्रा भऽ गेल पंडित जी के दै छै ना? हाँ। बै। दूध तोरी के नहि तन आइ मखान खाइत खाइत तब देखै छियै पेट फूलल जाइ है लड्डू आ बताशा आ झूठे के हम ई कतऽ फँसि गेली यौ। बाप रे बा, एखन अशोक बाबू बाकिए हे रौ तोरी के। सौंसे तऽ मांगि के लिए से एक झोरा मखान आ बताशा पड़ले है। खा बाप लिया रे लेकिन बाप। पंडित जी हुए थे ना तो हे, हमके बात सुनू कहते। सुनू ना कन्या, की? तेते ने तेते ने पछबाइ टोल में भोज खा लेलिए कि ने, से बुझू मन अफरल है। अखन बुझू हेलो मिथिला वाला बड़का बड़का कलाकार सब आयल है अशोक बाबू, तऽ आब जाइ छी एते कते रंग के चीज बनल हेतै, खेबै के नहि तो आ हे आ एते प्रोग्रामो देख लेब। आ भने भने कहि देली नहि तन बाप रे बाप जो एक दूटा दांत बचल है सेहो तोड़बा देतै तेहन जनाना है। से हम जाइ छी कनिया तऽ। नहि, अहाँ खा तऽ लिअ। अच्छा ठीके छै। नहि, अहाँ खा लिअ, ओ एते तऽ अहाँके खोजत। ए बाप रे, जय जय कऽ देलियै, जाउ अहाँ सब, जय जय भऽ गेलै, ठीक छै। आ, पंडित जी आयल छल? हाँ पंडित जी आयल छलै। खुआ देलियनि? हाँ भरि पेट खुआ देलियै। हैं? हाँ पंडित जी छलै कि पागल छलै यौ? कोन पंडित जी के नाता दऽ के आयल छलियै अहाँ? पागल छलै? हाँ। अरे बा, निमंत्रण देबऽ गेल छली तऽ कते नीक छलखिन, निमंत्रण स्वीकार केलथि ग आ कहलथि ग जे हम पीठे पर अबै छी। आयल छलै लेकिन खाना उना खा लेलकै भरि पेट। हाँ। आ दक्षिणा में लोढ़ी मांगे छलै, हम केना लोढ़ी दऽ देतियै हुनका? कथी मांगे छल? लोढ़ी मांगे छलै दक्षिणा में, हम लोढ़ी केना दऽ देतियै? दक्षिणा में लोढ़ी मांगे छल? हाँ। ई वाला ये? हाँ। तोरी के पंडीजी लोक दक्षिणा में पाई कौड़ी मांगे है तऽ ई लोढ़ी मांगे छल? हाँ। है। एके गो लोढ़ी छलै, हम केना दऽ देतियै? है तऽ दऽ देतियै ने लोढ़ी, दोसर आनि देती हम। की हैं? से आरो कुछो मांगते रहे, पाई मांगते रहे तऽ हम पाई दैयो देतियै रहे। ई लोढ़ी कोन ज्ञान से मांगलकै? एकर मन जे ई लोढ़ी केना के दऽ देतियै। बात है जे ई लोढ़ी अनने छियै हम बम्बई से। हाँ हाँ, सलमान खान हमर दोस्त बम्बई में, तऽ हमरा दोस्ती भऽ गेल तऽ फैक्ट्री चले है लोढ़ी के सलमान खान के। तऽ हमरा कहलक जे दोस्त जाइ छी तऽ एकटा लोढ़ी लेने जाउ। तऽ हम फ्लैट से एलियै कि ने हवाई जहाज से, तऽ ओहीमे लोढ़ी लऽ कऽ एलियै आ लोढ़ी गुड़ैक कऽ कखनो एम्हर जाय कखनो गुड़ैक कऽ ओम्हर जाय फ्लैट में। तऽ एकर मन जे बोलू एते दूर से अनने छी तऽ लोढ़ी बोलू केना दऽ दितियै? हे दोसर लोढ़ी नहीं अयतै, आ दऽ दितियै लोढ़ी। हम केना दऽ दियै? केना दऽ दियै? एना के लितियै, एना के दऽ दितियै। तऽ जाउ अहीं दऽ कऽ आउ पंडित जी के। चलि गेलखिन पंडीजी? हाँ गेलै पंडित जी। कते दूर गेल हेथिन? कनिके दूर गेल होते, जाउ अहाँ दऽ आ रुकू रुकू रुकू, हम देने आबै छियै लोढ़ी पंडीजी के। आँय? आ हम देने आबै छियै। जाउ, जाउ। देने आबै छियै हम। ठीक, चलि जाउ। हाँ पिंड छूटलै। बाप रे बाप, रे बा कते सुंदर जाके न दऽ एलै, सबटा लिस्ट देलियै। कहै छै एकर कनिया की यौ पंडीजी खिया पिया कऽ अहाँके जे अगुलका दुनू दाँत अइ से लोढ़ी लऽ कऽ तोड़ि देत। हम कहै रौ तोड़ी के नहि तहन दै सब बढ़िआँ दोसरे जगह किया के नहि खायब ओझुका दिन भोज। यौ पंडीजी छियौ? रौ बा बुझू अही सनकल के आवाज बुझाइया। यौ पंडीजी। रौ बाप रे बाप। हैया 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 देखै छियै, हैया पंडीजी भागल जाइ है, भागल जाइ है पंडीजी। हे हे मारते मार। है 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 यौ यौ पंडीजी यौ यौ रुको यौ पंडीजी। हम मारा तोरा घर में हम भोजन नहीं खेलिया ने नौतो नहीं खेलिया तो फिर पंडीजी। यौ रुकू ने यौ पंडीजी यौ। फिर पंडीजी। हे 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 पंडीजी। देखियो यौ। हे यौ पंडीजी। हम नौतो नहीं खेने हे तोरा घर में। देखै छियै भागल जाइ है, भागल जाइ है, भागल जाइ है पंडीजी। हे, हे यौ पंडीजी यौ। हे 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 लिअ ने यौ। यौ पंडीजी। हे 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 ये लोढ़ी लिअ ने यौ पंडीजी। ठीक है पागल भऽ गेलै। आह रे बा। हे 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 भागल जाइ है पंडीजी। हे यौ लोढ़ी लिअ ने लोढ़ी। हम भोजन खेलियै। ये लोढ़ी लिअ ने यौ पागल भऽ पंडीजी गेलै। यौ। हम खेबो नहि बाप रे केलियै। बाप, भागल जाइ है, भागल जाइ है। यौ ये लोढ़ी लऽ ने लिअ, लोढ़ी लऽ ने लिअ यौ पंडीजी।